गे राख राख ले। केकर फोन छलै? नहीं केकरो, हमर बहिन अबै है। अच्छा। हाँ। हाँ, बैसू ने। कनिका देर में अबिते होते यार। कखन तऽ आते से? कनिका देर में अबै है। अब नजदीक में चले ले। हाँ। अच्छे। सुनू ने। हाँ। हमर बहिन अभी एते दिन बाद, जाओ ने कनिका माउस उस लेने आयब। साली अभी तो मांस नहीं लबे। हाँ, जाओ माउस लेने आयब। हाँ। रात में बना देबै। हाँ। आ कुछो नाश्ता उठा लेब। नाश्ता में कथी? मिठाई? मिठाई के नाश्ता खाई है? मिठाई धइए लेब आ वो कुछो धऽ लेबै ने, नमकीन वाला चीज। नमकीन मिठाई सब धऽ लेबै। हाँ। होतै तऽ आ हम जाइ छी। निम्मन से उ बुट्टी सब चुन चुन के लाय। अरे, बढ़िया पाट लेबै। हाँ। हाँ, अब तऽ हम जानै छी ने। हम जाइ छी। गे, हमर बहिन अबै है। हेलो जीजाजी। ओए ओए ओए। केना छी? ठीक छी, अहाँ केना छी? हम बड़ निमन छी। बड़ निमन छी ने? हाँ। आह अरे, अहाँके पैरा बेसब्री से तकै छलियै। सचो? हाँ, हम अहाँके दीदी। चलू ने तऽ, कतऽ जाइ छी? आ हम कनि अबै छी ने सर सामान लेने। हाँ। अहाँ चलू, अहाँके दीदी पैरा ताकि रहल है। लवती, जाओ, हम जाइ आ छी। जाओ जाओ जाओ, हाँ जाओ। दीदी, दीदी। गे हाँ गे बहिन हमर। केना छै? हम ठीके छी, तू केना छै? हम बड़ निमन छियो। केना अयले हँ? बढ़िया से अयली है। कतौ दिक्कत तऽ नहि भेलो ने? नहीं नहीं नहीं, कोनो दिक्कत नहीं भेलो है। आ चल बैठ। चल चल। लाई झोरा ला। जीजा गेलो हँ नाश्ता आने ला। हाँ, हमरा ये भेटल रहलियै रस्ते पर। आ माय सब केना है? सब सब बड़ बढ़िया है घरे, सब चीज। बात होय हो? हाँ, तोरा नहीं होय? एक हफ्ता से नहीं हो रहल है। हमरा माय कहै छलो तो ओकरा भेंटे करे नहीं जाइ छी। केला नहीं जाइ छी भेंट करऽ? अभी आप देखे छै, घर से फुर्सते नहीं भेटे है। तैयो कहियो फुर्सत निकाल के कहि जइयही। जो अभी आप कहियो देखी न। तब और सब केना हो? ठीके। मेहमान माने हो? हाँ, मानी। ए देखी ना आइया, मोटा गेले ह। मानी तब ने मोटा गेल छियै। ए। आ तू केना एते लेट गेल छै? कथी कहियो, घर के कामे काज में उलझल रहे छी। एते नहीं काम करके आरो लेट के सेट जिए। आब नहीं लटबे, आब भऽ गेलै। हाँ। आइया, आ बाबूजी केना है? सब बड़ बढ़िया। जीजाजी के कहिए ही चिकन से किनका खिया तो पिया तो किनका किनको तो मोटा जा केना नहीं कि हवे हवा बहतो तो उड़ जाइए वैसे। सबसे पहिले हमर सास शांत रहती तब ना हम मोटाबै। उ तऽ भे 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 बोलते रही है। कि सबके घर में सास होने रही है, बोलते रही है। तोहर सास मानी हम? नहीं मानी तैयो तो हम संभाल ले छियै, नहीं कोनो बात है। मेहमान केला नहीं आलू गे? ओकरा काम है ने, तो उ अपन काम में, हम अइलो ना भऽ गेलै। लड़थी ओकरो, अकेले चलि अयले ह। कहियो आतो ना, हम अइलो तऽ नहीं भेलो। ए, आ माय सब ल जाइ छै? हाँ, जेबे, हाँ जेबे करै छी, बराबर जाइत रहै छी, लगे में है ना। हाँ, आ माय तऽ हमरा एते दूर बियाह कऽ देने है जे जाही में हमरा एक दिन लगे। तऽ जीजा के नहीं अभी कहा लऽ के नहीं जातो? ए, जेना कते धनिक मनिक रहे जे बाइक उड़ा लेतौ। एक तो छियाही कब जाइ छी गे? जाइ छी कनि ओकरा बहिना लग। आ घर देखले के आयल से? के आयल है? आयलो एगो के बहिन। ओकर बहिन आयल है? हाँ, गेलो मांस किना ई कुटिया। मांस किना गेल है? हाँ। बाप रे। भैया। बाप, ओहि दिन हम कहली माछ लागत, ओ ललकै नहि। आ ओकर बहिन अबै छै तऽ ओ मांस लाबऽ गेलो। ओहि दिन हम तोरा लागी कहलियो माछ आनि देला। चल, आइ ओकरा हम बता। हाँ, हम कोई ओकर बहिन से हम मांस लाबि के तू अपना सार के तू लाबि के घिना देबै। चल ना, हम आइ देखी छोड़बो ना। नहीं, आइ देखी ना तू। हाँ, चल ना, लड़ाई भगो करियै। ओकरा हमरा घर से। कहिया अब तू माछ ला तब हम भात खबौ, न तऽ नहि खबौ। हाँ चल, जाइ छी कहऽ लागी। अई एते चीज लेलिए ना जे देखते मात्र साली आ घरवाली दुनू खुश भऽ जेतै। ए, कोनी गेली चक्करपुर वाली? हाँ। आ दुनू बहिनी खूब बतियाइ छलियै। हाँ, तऽ कथी करतै? हाँ कथी करते आ ओते दिन पर अली तऽ आ देखियौ मांस भेल हाँ आ ई नाश्ता के सामान आ है निमन से खाइए हाँ तो केला एकदम बढ़िया से खाए के कोई चीज के दिक्कत नहीं है बात बुझलहो ना कोनो चीज के दिक्कते नहीं रहती अब अहाँ सन सन जीजा है तो आ, आ तोर दीदियो तेहने ह हाँ हमरा सुन ना हाँ जो घर में नहीं तो बुढ़िया आ जाते न तो इहो खा लेते जो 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 हम जो जा, जो हम जाइ छी ये कैला भागबै छियै अहाँ तऽ जे जेना बाघ हते तेना करै छी जैसे जो बोझे लोगी है कथी बचतै देखियो ओहि दिन हम कहलियै माछ आनि देला तऽ कहलियै हमरा ढौआ ना हब आइ कतऽ से ढौआ निकललू तऽ ई झोरे झोरे चीज लाइ ले आ देखै छी के आयल है देखै छी के आयल है कते चमके उज्जर धबधब हैं आ हम तोहर दुश्मन छियो हम कहले माछ किन माछ किन देलो हमरा आ अपन सार लागे माछ सब किन के लेल होगा हमरा ला किन के लाबग गे तो केला करै छै हैं ए ओकरा मुंह दूसै छै कैला तू अपना बहू के दूसना अपना साली के दूसना ओकर साली पर चिकन हम हाँ। नहीं निमन छी ए, ओने मधुसा जकाँ मुँह है हैं रे आ तोरा हम भीन क देबौ आ कुछो नहीं तोरा देबौ सबके छोइया हाँ देखै छी चमचम करै छी चम चम कर छो कहा दुन भगा दे ना घर से क्या हे कल भगते क्या कल रखी के भाई मारे हमरा कहाँ दुनू ससुर से आके बैठल छै ऐसे लाज नहीं लगे कथी के लाज लगते क्या लाज नहीं लगे अपन माय घरे बैठल तोरा घर नहीं जाइ छी हे ता हाल एक केकरो समझ के ना ककरो ना समझ के ओकरो बेलका से कह दै छियौ कादन माछ खतै मछली खतै पुआ खतै पूरी खतै हाँ देबै बना कऽ कथी कर लेब कथी कर लेब भाग भाग घर से गे, तो जो हे, अपन घर के हे। पैसा आबे नहीं सके मारे हमरा ऊपर हे दिमाग ना दिमाग ना वो क्या तुम देखी था क्या धकेल ले क्या नहीं कहना नहीं कहना ए घिउ के कुप्पा में मोल ले दुनू के से हवा नहीं लगतौ आ हमर बेटी वर नहीं हे लगतौ हे गे तो कमजोर बुझ छी हे साली के गे एहन घर में बियाह भेल है झगड़ा करे लागी चुप ना ओ बाबा एहन घर में बियाह भेल है जे हिनकर घर वाला बुइयाम में बंद करके रखी है हां तो तोहू राख ले तो तोहर पेटी में रख ला ना हाँ तोहू राख ले राख ले दुनू के हवा नहीं तोरा लगतौ के दुनू जो ना अपना नहीं ससुरा में जो ना जो ना कौन घरे बियाह केलहो तू चुना पर मारबू थुकना पर जाए ना गे अपन घर तो पैसा आबे नहीं सकले आ दोसर के घर तोरा बसा दीही आही रे बा आही रे बा रे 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 देखी त रे देखी त देखी त मार के रे मार नहीं दीदी नहीं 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 हाँ, नहीं नहीं तू जीजा घर नहीं में मार झगड़ा करबो करने बच्ची। सब तो खेला हो हाँ रे हमरे केला हौ। सब तो खेला हो कहै सुंदरी हम हमर साली तैसे तो वो ना कर सकू। नहीं नहीं एकरा मार के कौन जरूरी छले वो मार के देख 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 हमरा मार भाई हमरा मार भाई के खिलाती कर छी वो धैर्य भाई भौजाई के पर छोड़ देबो हम जो बनोगा हम जा छी आई अपने हम 2 किलो माछ लाब आ हम खाए तोरा सुन के पपनी में एकरा ला जो तू एकरा ला जो कतल है देख रहा चल तोरा जो ना माछ आनि देबो चल सब समकल है समकल है कुछो बुझबे नहीं करे है लू जीजा अब नहीं आब आब है कैला आके कैला नहीं आब। हमरा कारण से केला झगड़ा होत कैला नहीं है बात नहीं आब आब यार बात तो नहीं बात हाँ कैला खाने लगली सुन ना घिना के दादर के चुप ना है जो घर में तो घरे में खाइए जो हम बना दै छु मांस हे चुप ना बच्चा सन के काने लगले वहन बहिन के लाग रखने छी तिल बेकने हम रखने छियै माय बहिन दुनू